जय मिथिला, जय मैथिली। हम राहुल झा, मैथिली साहित्य महासभा के अध्यक्ष, समस्त मिथिलावासी के सादर प्रणाम करैत छी, हार्दिक अभिनंदन करैत छी। आइ अपार हर्षक संग सूचित कऽ रहल छी कि 29 सितंबर 2024 रवि दिन दिल्ली के कॉन्स्टिट्यूशनल क्लब में दसम विद्यापति एकल व्याख्यान ओ मैसाम युवा सम्मान सह मैसाम के अर्धवार्षिक साहित्यिक पत्रिका अपूर्वा के पाँचम अंकक लोकार्पण सुनिश्चित भेल अछि, जाहि में विषय अछि मैथिलीक कथाक विकास और व्याख्यानकर्ता छथि कथाकार अशोक। अध्यक्षता श्री एस एन झाजी द्वारा कयल जायत। अपने सब लोकनिक से निवेदन अछि कि मैथिली साहित्य उत्थान हेतु मैथिली प्रेमी अवश्य पधारी आ युवा वर्ग के मैथिली साहित्य के प्रति उत्साह वर्धन करी। धन्यवाद।